भौजी छी। हाँ बौआ, कहू। आ बड़ अकेले अकेले दुकान में यहाँ पूर्वा पछिया हवा खाइ छी। तऽ कथी करू, भैया चलि गेली विदेश, तऽ कथी करी? भैया विदेश चलि गेल? हाँ, देखियौ ने, भैया विदेश गेलै। आ दूरे बा, कहिया चलि गेलै? हमरा तऽ मालूमो ने आइए भौजी। हाँ। अहाँ तऽ केना जाय देली भैया के विदेश? अब एते कर्जा महाजन रहले, ऊपरे से जन कर्जा उर्जा लेके भैया के विदेश। कर्जे बर्जा लगे गेल होइत। हाँ, देखियौ ने, फंसि गेल। अच्छा भौजी, एना करू, हमरा एगो बिस्कुट दियौ। कथी कहू अहाँ सबके, कते सुन्दर भौजी है आ सारे एते सुन्दर के छोड़ि के केना चलि गेली विदेश तऽ। लू। आ भौजी। हाँ। एक बात कहू? हाँ, कहू। छोड़ू, कथी कहू, हमरा नहि कहाय। कहू ने, कह कोन बात? हम सब जे रहती तऽ न जैतियै, भीख मांगि के खैती लेकिन न जैती विदेश। ओते कर्जा महाजन तऽ केना सधतै? विदेश पर ठैला तैयो फंस गेली जाके, देखियौ ने बौआ। तैयो फंसि गेल? हाँ। मार सार, भले फंसि गेलै भौजी। हाँ। फंसि गेल हवे ना? हाँ। हमरा विचार से ठीके है जे फंसि गेल है। अहाँ टेंशन नहीं करू भौजी। हाँ। हमरा गाँव के छी ना। हाँ। हम अहाँके बराबर घूमैत फिरैत रहै छियै कि एहि गामे के सेवा करै छियै, हमर कामे है समाज सेवी के। देखू ने, एक बात कहू, कह देबै? अही ने बा, कहली ना, हमर गामे ना कामे है समाज सेवा करनाइ। देखियौ ने भैया, ये 25,000 रुपया पठैले आ ओ निकाले के है। अरे रे बा, दू तोरी के भौजी, तऽ अहाँ पिछुआल के कहिया पठेलक? भे गेली, काले खुना पठल गेल। एना करू ने भौजी, पैसा तऽ हम निकाले देब। हाँ। लेकिन एहिमे एना है कि अब अहाँके परिस्थिति देखै छी बड़ी खराब। हाँ। कहै छी घरवाला फँसि गेल है विदेशेमे आ अहूँके देखै छी बुढ़बा बुढ़िया माने झगड़े रहैए करी। हाँ, दिन भरि रात लड़ैत रही। तऽ कम से कम हमरा बुझाइए 1000 रुपया अहाँके खर्च पड़त, हजारे रुपया में भऽ जायत। भे जाती। 1000 रुपया में पैसा निकलि जायत। दोसर के ओना 1500 1700 लगै छै, हमरा चिन्हा पड़ि जाइ तऽ अहाँके परिस्थिति देखै छी, ओहि हिसाब से 1000 रुपया में कऽ देब हम। ठीक है तो भैया। लाओ पैसा। हाँ हाँ, पैसा लाओ, हम करवा देब। साला बैंक में बैठैले है। बैंक में पैसे पठेने है ना गौशाला बैंक में, तो 1000 रुपया खर्च लागत पैसा छोड़ाबे में। लाओ ना। हाँ भगवान, ला दे। लाओ पैसा, हमरा अछैत में अहाँके पैसा न छूटत। भले बौआ 1000 में हमर काम कऽ देलियै तऽ दोसर के बहुते लेती, बहुते। डॉक्टर के कहली ना 2000 2200 के से के 1700 1800 से कम ना ले छी भौजी। हेबे करै छी, केहन हमर घर के हालत छै अभी। भौजी, हम जाइ छी। हाँ। आ साँझ तक ले होय तऽ होय। हाँ। आ नहि तऽ परसू भोरे हम पैसा चोरा के आनि देब। परसू भोरे? हाँ, हम जाइ छी, देखै छियै मेघ पुण्य के समय है, पैसा छोड़ा के आनि देब, अहाँ टेंशन नहीं करू। अब जेना तेना ले ले। एकदम। आ सुनू ना, आ बिस्कुटो के पैसा वही में भऽ गेल, 10 रुपया के बिस्कुट है तऽ वही में सधि गेल। बौआ। ए, काका छा। हाँ। कथी भेला है? रे बौआ, केना तोर हाल समाचार? अरे मर्द, तो हमर हाल समाचार ठीक है, हमर हाल तो समाचार कैला खराब रहत हो? आ की रो बन गेल छै आजकल? हो काका, से बात न है कि हम तो जानै छो अपना गांव समाज के देखभाल करै छी, ओकरे सेवा में रहै छी लागल। अच्छा बात हटा। रे बौआ सुन ने, गरीब दुखिया के बुझबे करै छी, केना उपाय रहै छै। तोरा भेलो है कथी? रे सुन, खेत पथार ओहने रह गेलै। तो छोड़ दे ना ओहने, अपन तोहर बेटा उ करतो, हमरा टोक दै छै बीच, कोन काम हमरा से से कहा। सुन ने, कनिका खेत में खाद उद हमरा देबाबे के छै, बुझल है? तऽ हम खेत में जे खाद देबाबे के होत अपना कहबो बेटा के कि हमरा अभी कोनो खाद छिटा। रे कते रुपया मिले छै सेहे न मालूम हो। ओ बुझ गेली, खाद मंगवाबे के ह। मंगवाबे के है। तू मत दे तऽ तू हमरा भुतलाइए देने छला है। तऽ कहीं न कहीं खाद मिलै छै। हो 2200 के बोरा है बुझाइए। ए 2200 बहुते न हो गेल हौ। अरे बा काका, हो तोरा नहीं मालूम हो? न मालूम हो बेटा। है सीधे डबल दाम बढ़ गेलैया, मार मार होइ छै। 2200 में हम कहले हमरा बुझाय 50 25 बेसिए होतो। साचो बात। आँख में देखै छियो काका, तोहर क्रिया तू मर जाए। ए केहन बात करै छै? ठीक है, कहै छियो 2200 से ऊपरे हो तो कम न होतो। हाँ। हाँ। अगर तू हमरा से गद्दारी करबे त बुझ ले फेर हे मर दे, हमरा ई कहा त काका हमरा मान ला तोरा पैसा खाए के कोन तोरा पर विश्वास ले बौआ हमर खेत पटार ओहने रह गेलै बुझले तू जो हमरा खात पे कटे दियो 2000 लाबा ना 2000 कनिका कम कर हे मर दे हमरा कोनो खाद के दुकान है 1000 से हे मर दे हमरा बुते ना होतो सुन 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 ले ढौआ ले ढौआ ले ढौआ ले एक तो मर ए हाँ। लाबा ना 2000 हो ले हमरा समय पर आवे के चाही साँझ में आनि देबो शाम में हाँ। आजो यूरिया लेबो ना आए यूरिया हाँ यूरिया कोन कोन नूरिया हो जे हमरा पता न तू मंगा दे आ जय रुपया में होई आ जो न सार बुढ़बा जो जो एहिमे से एको गो दाना न तू खाद के जल्दी जो आइए 3000 रुपया आइ तऽ भऽ गेलै 1000 भौजी के एक जेबियो न है 2000 काका के यस करो बुआ ये नहीं आना कनी ये हाँ ये आना हाँ भौजी कथी भेला कतऽ जाइ छी परेशान बुझाइ छी चौक पर जाइ छी चौक पर जाइ छी हाँ भौजी ये हमहूँ आदमी के खोजै छली चौक पर के काम छलै ए चौक पर के काम छला हमरा बुढ़बा के बड़ मन खराब भऽ गेलै बुझलियै मरि गेल से नहि मन खराब है ए मन खराब है तो ओकरे दवाई लागी हम खोजे छली आदमी के तो लाउ ना भौजी हम लेने आयब लू ना जान है जल्दी कनी लाइव दी हाँ जल्दी हम लाइब देब कते हवा 1500 रुपया है आ, होते भौजी साँझ तक ला हम आनि दै छी ये बोय साँझ तक लगे माय के माय बुढ़ा मर जते ताले जबै भौजी पैदले जबै तऽ अच्छा अहाँ देखू हम जाइ छियै आनि लेने आयब ये बुआ जल्दी लेने आबि हे हाँ ये तऽ हमरा कोनो पंखा लागल हबे जे उड़ि के जाउ ठीक है लू जाओ बड़ नीक आदमी है जेहने कहलिए दवाई के नाम तेहने मान गेलै ये बड़ नीक आदमी भगवान ओकरा भला करे आ घर तो बनैली लेकिन आब प्लास्टर करे के बाकी है आ मिस्त्रियो एक दिन अबै छै आ एक दिन नहि अबै छै आ सीमेंटो के कमी भऽ गेल है से दोकान वाला सीमेंटो नहि पठा दै छै जब से तुझे मुझे देखा सनम असगरवा हे बड़ा मन खुश बुझाइ छौ हाँ तऽ मन हमरा केला न खुश रहत रे आ कहलियो कतऽ चलला हा चौक पर जाइ छी चाय पिए हमरा चौके के काम छलै कनि एम्हर आबा रौदा में ठाढ़ भऽ जाइ छै लेकिन आइ एकदम डिस्को डांसर लगै छै तऽ कहिया हम न लगै छी डिस्को डांसर से कहता ए भैया तू तऽ एकदम हीरो लगै छै कोन काम रहलू से कने ओते कैला हमरा तू पॉलिश लगबी छे छौरा न पॉलिश नहि लगबै छियै तऽ- कहलियो तू गांव के एकदम घर वाला आदमी छह समाज सेवी हाँ समाज सेवी छह हाँ। बुझलह एकटा हमरो काम कऽ दे ने रे बा, रे तोहर कोन काम कऽ दियौ देखो हम कनि घर में लागल छी बुझलो ओना तैयार भेले छले जाय लगे हाँ। आ ओना तू जाइते छा त आब तू तू ही हमर काम कर दा की छोड़ कहबे तब ना उ फेकना न हो सीमेंटी दुकान वाला हाँ हाँ। फेकना हाँ, हाँ, हाँ। कथी भेलै मरि गेलै आइ, मरलै या नहीं हाँ। वो हमर सीमेंटी न दऽ जाय आ कुछ मुछ ओकर रुपैया बाकी है बुझलो ए रुपया बाकी है हाँ। है तो लगा ना हम दे देबै हाँ तू दऽ दिअ आ कहियो कि अमर अमर के सीमेंटी हाँ होते लगा रुका ई 1500 रुपैया है बुझलो 1500 है हाँ। होते हम दे देबै ओकरा दऽ दिअ कहियो कि 4 बजे साँझ तक पुगा देतै ट्रैक्टर लग कै गो बोरा आब कै गो होतै 10 15 गो कहियो हँ ने आ, होते होते होतै काल्हे दिलियै असगरुआ के ढौआ आइ तक नहि ई सीमेंटी अलैया की बात है ने फोन उठबै छी उ रे बौआ अ काका प्रणाम बुझलियै रे कैला मुर्गा से लटपटाइ छै अ की कहियो पीत लहरल है हमरा रे कैला ई असगरुआ ना अपना गांव के हाँ। ओकरा काल्हि देली 1500 रुपैया रे 1500 रुपया हाँ सीमेंटी लागी से पठा देबे के लेल ओकरा लंग से दुकान वाला लंग से तोरो से ठग लेलको हमरो से चा कथी भेल है जे हम कहली रे बौआ हमर खेत पथार कनि पड़ते है हाँ, हाँ। आ पानी होइए गेलै हाँ, हाँ। तऽ खाद तऽ चाही हाँ, हाँ। आ बौआ विदेश चलि गेलै ताहि दुआरे कहलियै ओकरा हाँ, हाँ। अपना खाद कीन के ला दे 2000 रुपैआ देली है हाँ आ अभी तक ने नहि अलै है बाप रे ये बाप बौआ भौजी प्रणाम ये असगरवा के देखलिए असगरुए के तऽ हम दुनू गोटे खोजि रहल छियै तोरा कथी भेलौ कनिया ये की कही काका हमर बुढ़वा ही बिछाना धैले आ अंगुतिये में देलिए 1500 रुपया जे दवाई ला देलक अखन तक लो नहीं अइलै ये देखू एकरो उहे समस्या हमरा बुझाइए असगरुआ कोनो न कोनो ढकफेरी कयने है ये देखिए सबके ढौआ हमर बुढ़वा बिछाना पकड़ लेले कथी भेल ये कथी भेलै ओहि असगरुआ के देलिए 1500 रुपया भौजी कह के हमरा से 1000 रुपया लेके गेल। आ ये भौजी पैसा छोड़ाबे में 1000 रुपया ले लेलक। हाँ बौआ देखू ने 1000 रुपया लेके से 1000 रुपया लगी छोड़ौनी। हो बा ए सुना सब कुछ हाँ? ओकरा देखले कहू नहीं देखलिए, हमरा नहीं भेंट भेल रहता। चल चल अपने हम खोजै छी नहीं भेट गेलै आइ कई दिन से। एना करू ने, चारू गोटे चलै छी। हाँ। हाँ, आ सीधे जखने भेटत ने हाँ। ऊपर से सीधे गुदगुदा देबे के। हमरा ईटा दे, ईटा ईटा लबा ईटा। ई त छोड़, तू तू पहिने रखा, हम अपने देबे ओकरा, हम तोड़ फाड़ के। हाँ, चल, चल, चल। चल खोजै छी ओकरा, चल। मंगने रहली मोट सोटा मिल गेलै पतरा की। ए असगरुआ रुका रुका। या या आय हां हम हराबा आय रुका हम पहिले। आय रे सार, तोरा संजन सन जे समाज सेवा बनतै त साला गांवे बिलट जेतै। कथी कथी बिलट जेतै कथी? कथी गांव के तू बिलटा के धऽ देली रे सार कहीं के। तोरा मन में कदू रे। अब काका कुछ ना मन में को को गोर को को गोर आए टंगरी मार ना, टंगरी। डवा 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 मार भौजी मारो ना, भौजी मारो ना। आय आय अगले सुना ना, हम गोर लगै छी, हमरा से गलती भऽ गेल। देवा का हम शौक से नहीं ठकै छी, हम मजबूर से ठकै छी। भाई हमरा से दोसर के मजबूरी ना है। आ नहीं है मजबूरी करना, बहू ना बेटी ना घर ना पता एकरा मजबूरी कर के। वही लागी भौजी जे रुपया कमा कमा के रखबी त बियाह भ जाए। ए तोर फुट मार मार मार। अपना ले करबे अपना। ये हम चाल चलन पर क्यों ये हम चाल चलन पर के आगू बतल कर जत। आय आय सुना सुना कर लगै छी। आय हमरा माफ कर दा, हम सब को के पाई दे देबे 1.5 2 महीना में। देबी ने?